इफेक्ट कॉल लग उपस्थित भ चुकल छी हम अहि सबक फ्रेंड पुष्पा और तेनाहिते आइयो एक घंटा धरि उपस्थित भ चुकल छथि हमर टेक्निकल मित्र जी सेहो मित्र दिलीप जी। और जरूर साथे कार्यक्रम के बारे में सबसे पहिले अहाँके जानकारी कराबी जी कार्यक्रम अहाँ सब देख सकै छी सप्ताह के 3 दिन शुक्र दिन यानी शनि और रवि दिन देखै छी अहाँ 4 बजे से 5 बजे धरि। और आइयो शुक्र दिन कार्यक्रम में किछु खास रहल अछि, जरूर अहाँ सब जब कॉल करब तऽ अहाँ सबके जानकारी करायब जे कार्यक्रम में की खास रहल। लेकिन हमरा सबके जे स्टूडियो के नंबर रहल अछि नंबर अहाँ सबके दऽ रहल छी, जाय के नंबर रहल 041 5 30 601 आइए के नहीं हमरा सबके सब दिन के नंबर रहल अछि, एहि नंबर पर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और एकटा बात सेहो जे एहि कार्यक्रम में अहाँ सब देख सकै छी 4टा भाषा के गीत संगीत सब। और कही तऽ चलै छी अखन गीत संगीत देख सकल तऽ कार्यक्रम के शुरुआत में सब दिन जकाँ आइयो अहाँ सबके लेल गीत राखि रहल छी। और शुरुआत में इंटरटेनमेंट करू तकर बाद एंजॉय केला के बाद फेरसँ अहाँ सब संगे बातचीत एकदमसँ फेरसँ नहि अगला तब जे फर्स्ट कॉलर रहतै हुनके से बातचीत करबे टा करब। और बहुत ही अच्छा गीत से कार्यक्रम के शुरुआत करे जा रहल छी तऽ बेस्ट एंजॉय। ओके नमस्ते नमस्ते गीत से एकदम से अहाँ सबके मनोरंजन प्राप्त कैलक हँ मित्र जी। और जरूर बहुत नमस्ते भऽ गेलै। अखन कोनो साथी छथि नमस्ते करे के लेल आयल तऽ चलिए हुनका स्वागत करै छी। Hello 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 good afternoon नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी? जी हम हरदिया से बाजै छी रिद्धि। ओके रूबी रूबी जी की छै हाल खबर अपने के? ठीक है ठीक छै। और की सब भऽ रहल छै रूबी जी? बैठ के अहाँ के प्रोग्राम देखे। अच्छा बैठ के प्रोग्राम देख रहल छी, उठ के नहीं? नहीं हाँ बैठे के प्रोग्राम देखे के छै, उठब नहीं? हाँ, नहीं उठबै के ना तब तो देखनाइए नहीं होते। क्रिया तो नहीं खेले छी ना उठे के, मतलब बैठे के नहीं खेले छी। नहीं नहीं जरूरी अगर पड़ती तऽ अहाँ के उठू पड़ती ना कखनो तऽ। जी उस बात। हाँ के रूबी जी अहाँ के फेवरेट एक्टर या एक्ट्रेस के अछि? मतलब मतलब अहाँ के जे हीरो या हीरोइन कहै छी ने अपना सबके भाषा में ताहिमे से के नाम कहलियै? के केकर नाम कहलियै? दिव्या भारती जे मरि गेल छी। ए दिव्या भारती, अच्छा दिव्या भारती जी के कोनो अहाँ के एकटा मतलब छोटका कभी तऽ 5-6 सेकेंड के कहियौ कोनो एकटा कैरेक्टर याद अइ जे अहाँ हमरा डायलॉग के रूप में सुना सकै छी? जी वो तो नहीं याद है। याद नहीं है? एक एकटा डायलॉग आइ सुनाबे के छै लेकिन अपन फेवरेट एक्टर या एक्ट्रेस के मतलब एकटा डायलॉग आइ कार्यक्रम में सुनाबे के छै तऽ अपने से होते या नहीं होते? नहीं वो नहीं हो, थोड़ा नहीं याद है। अच्छा याद नहीं आ रहा है, ओके कोनो बात नहीं। गीत बस्ती कार्यक्रम में किनका सब याद करिए अपने? जी सब पहला नंबर अहाँ सुनाए। Thank you. मगर गाना ही सुनिए रब ने भी हम भी सितम क्या किया है सारे जहां का गम हमें दे दिया। लेकिन I please गम नहीं दिया है क्या था कार्यक्रम में फरमाइश नहीं रहा है और कार्यक्रम में आई हम सब अपना पसंद के गीत संगीत से बजबी छी अहाँ सबके मनोरंजन प्राप्त करबाबै छी। अकेला तऽ संडे के कार्यक्रम में अहाँ सब फरमाइश कऽ सकै छी एकदम दिल खोल के। ठीक है तब तो कोई बात ही नहीं है। हाँ टेक्नीशियन जी के तरफ से सुनू गीत सब बहुत निमन गीत सब सुनबै छी। ये अपने आप जे पसंद तो सुना दिए। हाँ जरूर डेडिकेट में नाम ल लिए फ्रेंड सबके। पहला नंबर अहाँ ओकर नंबर जते घर के आदमी के परिवार के सबके। अच्छा चलो बाय फोन को देख लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब एफएफ कॉल संगे जुड़े चाहै छी तऽ जरूर अहाँ सब जुड़ सकै छी लेकिन कॉल कऽ के हमरा सबके स्टूडियो के लाइन वही रहल 041 यानी 5 30 601 जे हमरा सबके स्क्रीन पर आबि रहल अछि नंबर हमरा सबके वही रहल अछि। और जरूर अहाँ सब कॉल कर सकै छी एहि नंबर पर और गीत संगीत के साथ ही मनोरंजन प्राप्त कर सकै छी, अपना साथी सबके डेडिकेट कर सकै छी और शुभकामना संदेश अगर अइ तऽ सेहो दऽ सकै छी कार्यक्रम में इफेक्ट कॉल में। और जरूर साथी अखन ओना कोनो साथी कभी तऽ फोन लाइन पर नहि आयल अछि। और चलै छी गीत संगीत दिस फेरसँ अहाँ सबके लेल राखि रहल छी बहुत ही नीक गीत। और एकटा बात जे आइ कार्यक्रम में अहाँ सब कॉल करै छी तऽ अपन जे फेवरेट एक्टर या हीरो हीरोइन जे है जिनकर एक्ट अहाँ सब कऽ सकै छी कुछ डायलॉग अगर याद अइ अगर नहीं याद अइ तऽ अहाँ सब ताले याद करू और तकर बाद कॉल करू और तकर बाद अहाँ सब पूछी छी हम और अपने सब एक्ट करब। जरूर अहाँ सब बहुते निमन एक्ट करै छी जे हमरा जानकारी अइ लेकिन एहि गीत के बाद अपने सब एक्ट करब। और जेना लागि रहल जे कोनो कॉलर छथि अखन तऽ चलू हुनका स्वागत कऽ लै छी पहिले। जी हेलो जी हेलो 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 नमस्ते। नमस्कार। जी नमस्कार जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम उजलिया चौदा से। अच्छा जी, अपने के शुभ नाम की भेलै? प्रदीप मास्टर। प्रदीप कहलियै? जी। ओके प्रदीप जी, जी की छै हाल खबर? सब ठीक ठाक चल रहल है। ओके, और की सब भऽ रहल छी? अभी हम ऑफिस से एली, छुट्टी भऽ गेलै। अच्छा, ई कहियौ जे अहाँके फेवरेट हीरो हीरोइन कौन है? मतलब फेवरेट हीरो है या हीरोइन मात्र है? संजय दत्त। के कहलियै? संजय दत्त। संजय दत्त, वाह संजय बाबा। हुनकर कोनो डायलॉग अहाँके याद है? डायलॉग तो फिल्म सब जैसे नहीं देखते हम तो। अपना फेवरेट एक्टर के आदमी मतलब इतने बड़का फैन हुई है जो अगर हर एक चीज़ कॉपी करते रहे हैं, वही मतलब केकरो फेवरेट नहीं बना ले। ताहिके लेल कुछ डायलॉग अगर अहाँके याद है तऽ कार्यक्रम में प्लीज सुना सकै छी, अपना साथी संगी सब तक ला पहुँचा सकै छी। जी मैडम, नहीं फुर्सत तो नहीं, डायलॉग सायलॉग नहीं मालूम। ओके, संजय दत्त के कोनो डायलॉग मालूम नहीं? नहीं। हाँ, बोले तो ये डायलॉग से संजय दत्त को चलो डेडिकेट कर लिए, बोले तो झक्कास। ओके, फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। कोनो बात नहीं साथी, अहाँ सबके अगर फेवरेट जे एक्टर एक्ट्रेस है तो हुनकर डायलॉग याद करू, तकर बाद फेर से अबै छी अहाँ सब संगे बातचीत करे, लेकिन गीत के बाद। ओके, गीत के बाद पुनः स्वागत है इस कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल जो देख रहल छी तऽ कॉल कऽ सकै छी हमरा सबके। एखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, छनि हुनका स्वागत करै छी। Hello hello hello, good afternoon. Hello जी, हेलो नमस्ते। हेलो। हाँ की आवाज अहाँके हम सुनि रहल छी साथी, अगर अहाँ आवाज सुनि रहल छी कि नहि सुनि रहल छी? सुनि रहल छी। तऽ कतऽ से की बाजि रहल छी अपने? रोशनी। रोशनी कहलियै? ओके रोशनी जी, कहाँ से बाजि रहल छी अभी? कैंपस। कैंपस चौक सँ। की सब भऽ रहल छी तऽ रोशनी जी एखन? नहि कथी, टीवी देखै छी। नहि कुछो, टीवी देखै छी। ओके, अरे ते हँसि के केला बाजि रहल छी, की राज छी रोशनी जी? ओ कंट्रोल नहीं भऽ रहल छै रोशनी जी, कनिटा कम करू रोशनी जी। हेलो हेलो, कथी राज छी कनिटा हमरो सबके शेयर करू, अगर करे चाहै छी तब, हम फोर्स नहीं करब अहाँके। रोशनी जी आई की बात, मम्मी पापा बेसी तारीफ करे लगे। ओ my God, Roshni जी से बात होइते होइते एते हँसलखिन, फोन कटि गेलै। और जरूर साथी हम सब बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में तऽ कऽ सकै छी 041 5 30 601 पर। और जरूर अहाँ सब हँसते रहू, हँसाते रहू, कार्यक्रम में फोन करके बातचीत करू और साथी सबके अपना डेडिकेट कऽ सकै छी गीत संगीत। अखन फेरसँ कोनो मित्र हमरा सब संगे जुड़ल छथि। हेलो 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 जी, गुड आफ्टरनून। हाँ नमस्ते, कतऽ से की बाजि रहल छी अपने? हम लालबंदी सरलाई से। लालबंदी सरलाई से। हाँ। शुभ नाम कहबै? हाँ। अपने के नाम की भेलै? हाँ राजेश शाह। अच्छा राजेश शाह, ओके राजेश जी। हाँ। हाँ, ई कहू जे की सब कर रहल छी, नाश्ता पानी हो गेलै? हो गेलै नाश्ता पानी। अच्छा, अकेले अकेले? आओ न खाए। बेईमान दोस्त सब छी लेकिन। आओ न भाई, आओ न त। नहीं, हम कहला के बाद हम जाइ छी। ए आओ न त। ओके राजेश जी। हां, अहाँ के फेवरेट हीरो हीरोइन के अछि? हेलो। हां, अहाँ के फेवरेट एक्ट्रेस या एक्टर के अछि? आ निमन गाना सुना दू ना। निमन गाना सुना दू। निमन गाना तो सुना रहल छियै, और आइ कार्यक्रम में फरमाइश नहीं रहलै से अहाँके पहिले जानकारी करा दी। और गीत जे बस जस्ट टीवी खोल लिअ। हां, जस्ट टीवी खोली तऽ जरूर जानकारी अहाँके करा देलियै। और आइ के कार्यक्रम के कुछ टॉपिक रहै छै, आइ फ्राइडे दिन रहलै। आइ के टॉपिक मतलब इहे छै जे अहाँ सबके जे फेवरेट एक्टर या एक्ट्रेस जे हीरो हीरोइन मन पड़ैया हुनकर किछु डायलॉग कार्यक्रम में सुनाबै के छै। तऽ अपने के फेवरेट तऽ एक्टर एक्ट्रेस के अछि पहिने से हमरा कहि दिअ। निमन गाना सुना देबै। अच्छा ठीक छै, निमन गाना सुना देबै। हां सुना देबै। ओ my God. चलू साथी, एखन ओना कभी तऽ दुनू कॉलर से आधा आधा बात में मात्र भेल, ताहिके लागी फुल जे बात आब करे के छै, अब हिनका से देखी बातचीत होइ छै कि नहि होइ छै। जी हेलो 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 नमस्ते। हेलो नमस्कार जी। अपने टीवी के म्यूट कर दियो, वॉल्यूम कम कर लियो। के अपने वॉल्यूम ही कम करके जा चुकल छै। और जरूर साथी एकदम से अहाँ सबके साथ फेर से गीत संगीत के साथ चलै छी और गीत संगीत से एकदम से अहाँ सब एंजॉय करू। तकर बाद ले ब्रेक, हम ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी कार्यक्रम फैक्ट कॉल में। तो जरूर अहूँ सबके ब्रेक लेबे के तऽ लऽ सकै छी, और लेकिन कार्यक्रम अयला के बाद अहाँ सब आबि जायब और फोन वही रहल छै हमरा सबके नंबर 041 5 30 601। ओके, फर्स्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। कार्यक्रम में फैक्ट कॉल के साथ में छी सबक फ्रेंड हम पुष्पा, और अहूँ सब साथ देबऽ चाहै छी, निभाबऽ चाहै छी अपन साथ फोन कऽ के, तऽ जरूर हमरा सबके फोन कऽ सकै छी 041 5 30 601 पर। और कार्यक्रम फैक्ट कॉल में एकटा रूल अहाँ सब फॉलो कऽ देबै जे फोन करे से पहले अहाँ सब अपन टीवी के वॉल्यूम म्यूट कऽ के फोन करब। कहला तऽ हमरा सबके कार्यक्रम में फोन करै छी तऽ डिस्टर्ब होइत रहै, अहाँ सब एते मेहनत से फोन लगबै छी और बातचीत सेहो नहि हो सकै छै। और आइ के टॉपिक कार्यक्रम के रहल अछि जे अहाँ सबके कोन एक्टर या एक्ट्रेस मन पड़ैए, हुनकर किछु अगर डायलॉग अहाँ सब लग अइ तऽ अहाँ सब सुना सकै छी एकदम अपना साथी संगी सबके। और अखन कोनो मित्र छथि हमरा सबके कॉल पर, चलिए हुनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? हमारा नाम है अभी सोनम ठाकुर। सोनम ठाकुर जी, अभी मात्र यहाँ के नाम है सोनम ठाकुर। सोनम जी, टीवी के साउंड कम कर दे रहल छी। जरूर जरूर टीवी के साउंड कम करिए जी। ओके सोनम जी, हाँ कहू। कम कर दिलिए जी, कर दिलिए। हाँ, आब ई कहू जे की सब भऽ रहल छै, कतऽ से कहलियै अपने बजै छियै जी? कतऽ से कहि रहल छी, मतलब कतऽ कोन ठाम से फोन? हम रमदैया वारी से कर रहल छी। अच्छा, रमदैया से। सोनम जी, कार्यक्रम के टॉपिक अपने के जानकारी है जी? हाँ, तऽ के छै अहाँ के फेवरेट एक्टर या एक्ट्रेस? हेलो। हाँ सोनम जी, हम सुनि रहल छी अहाँके आवाज। अहाँके जे मन पड़िए ने हीरो या अथवा हीरोइन के छथिन और हुनका डायलॉग अगर याद है तऽ अहाँ कहि सकै छी। हीरो मन पड़ैए के बच्चे। आगा के डायलॉग कहबै जी? ये है, लेकिन है तो बहुत डायलॉग, लेकिन हम कहला चाहब वैसे बेसी नहीं कहब। अच्छा, इतना ही कहला चाहबे अपने, और जरूर प्रयास के लिए हाँ, धन्यवाद अपने के। कहियो जे गीत प्ले होते किनका सबके याद करबे अपने? हम अपन ससुराल के लोग सबके याद करबै। आई की बात है? हमार साला के नाम से सतीश जी, आ मनीष सरबेटा के नाम है मनीष जी। अच्छा सोनम जी, आ उनका सब फैमिली के साथे हम अपना सब फैमिली के जे आए वाला गीत सुनावे ला चाहे छी। जरूर कॉल कलो ताहिके लेल बहुत बहुत thanks अपने के। और जरूर साथी अहूँ सब अपना साला साली अपना फ्रेंड के सुनाबऽ चाहै छी गीत संगीत सब, तऽ एकदम से अहाँ सब कॉल कर सकै छी। हमरा सबके एखन कोनो कॉलर छथि फेर से फोन लाइन पर, चलि हुनका स्वागत करै छी। Hello hello, good afternoon. Hello hello जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम झलकपुर से। जी, अपने के शुभ नाम की भेलै? अनीता। अनीता, अनीता जी, अनीता कहलिए ना? अनीसा। अनीसा, ओके अनीसा। तऽ अनीसा जी कहू की सब भऽ रहल छै अपने के लाइफ में एखन? बैठल छी, अहाँ के शो देख रहल छी। अच्छा, लाइफ में की कर रहल छी? अखन बैसल छी, लेकिन अपना लाइफ में अपन जीवन में की सब कर रहल छी अपने? अनीसा जी एसईई के एग्जाम दऽ के बैठल छी। अच्छा, एग्जाम दऽ के बैसल छियै। जरूर कहियो जे अहाँके के अछि एक्टर या एक्ट्रेस फेवरेट? हीरो में टाइगर श्रॉफ। टाइगर श्रॉफ, वाह। टाइगर श्रॉफ के हीरोइन में के छै? हीरोइन में श्रद्धा कपूर। श्रद्धा कपूर। तऽ अहाँ अपन टाइगर श्रॉफ के मतलब डायलॉग सुनबे या श्रद्धा कपूर के सुनबे? हमरा नहीं आबे डायलॉग। फेवरेट मात्र है? डायलॉग नहीं आबे। अच्छा, जरूर हुनका मानू टाइगर श्रॉफ अगर भेट गेली तो हुनका इम्प्रेस करे के लेल तो किछु सुनाबे पड़तै ना, हुनकर कुछ डायलॉग, हुनकर कुछ से एक्ट, मतलब से हुनकर हाव भाव से। यहाँ भेटते ना तो यहाँ अपने सुना दे, अभी तक तो नहीं मिलल है ना। अच्छा, हुनका मात्र सुना, मतलब हमरा सबके नहीं सुना सकै छी? अभी तक पता नहीं ओकर डायलॉग हमरा कथी है। हाँ, पते नहीं है, मतलब याद नहीं आ रहा है। टाइगर श्रॉफ अचानक भेट जाए तो कभी टाइगर श्रॉफ जी मैं आपका फेवरेट, मतलब आप मेरे फेवरेट हो, लेकिन मुझे टाइगर श्रॉफ जी मैं आपका बहुत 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 बड़ी फैन हूँ। हाँ, बहुत बड़ी फैन। सीलिंग वाला फैन या वो एरोप्लेन वाला फैन? नहीं नहीं, कौन वाला फैन? फ्रेंड वाला फैन छे? नहीं। चलू कोनो बात नहीं, कहू गीत प्ले होते किनका सबके याद करल छियै? हमर सत्य चीने ने वाला संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। अपने के फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और चले छी फेर से साथ एंटरटेनमेंट देश कला त ई टाइम रहल छै एंटरटेनमेंट के, और एकदम से अखन फेर से बहुत नीक गीत अहाँ सबके लेल राखि रहल छी, त जरूर देख के एंटरटेनमेंट करू। तेकर बाद फेर से ले हम सब लास्ट ब्रेक, और ब्रेक के बाद फेर से आबि रहल छी। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत करे चाहब अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और जरूर साथी कार्यक्रम में फैक्ट कॉल में हम सब सहभागी हो सकै छी। हमरा सबके स्टूडियो के लाइन खुला रहल अछि, जे नंबर हमरा सबके रहल अछि 041 530 601 पर अहाँ सब कॉल करके और जरूर अपन सहभागी जना सकै छी। कार्यक्रम में कॉल करके अपना साथी संगी सबके गीत डेडिकेट कऽ सकै छी। और चाहते अहाँ सबके आई कार्यक्रम के टॉपिक इहे रहल अछि जे अपने सबके फेवरेट एक्टर या एक्ट्रेस की अछि, हुनकर डायलॉग अहाँ सब डिलीवरी कह सकै छी। और कहबै त अखन कोनो कॉलर छै हमरा सबके फोन लाइन पर, चलू हुनका स्वागत करै छी। हेलो जी, हेलो हेलो हेलो, नमस्ते। नमस्ते जी, अपने के शुभ नाम? नाम सोती। की कहली नाम? सोती। अच्छा, कतऽ से बाजि रहल छी अपने? हम लोचना से। लोचना से। और की सब भऽ रहल छै त लोचना में अखन? लोचना के मौसम केहन अइ? ठीके छै, ठंडा छै। हाँ ठीके छै, 2-3 दिन से काफी मतलब कभी तो पानी पड़ला के बाद गर्मी ओतेक नहीं छै, अखन मौसम ठीक छै ने। अच्छा, ई कहू जे अपने के फेवरेट हीरो हीरोइन के छै? की छै अहाँ के फेवरेट? आई के कार्यक्रम के टॉपिक छै जे अहाँ के जे मतलब फिल्म देखै छी अपने? हाँ हाँ, तो देखै छियै त अहाँ के फेवरेट जे कहै छी जे मन सबसे बेसी मन पड़ै छै ओहि मतलब हीरो में या हीरोइन में के छै अहाँ के? हमरा हीरो में पलसा। हीरो में के मन पड़िया अहाँ के? पलसा, पलसा हीरो। अच्छा, और हीरोइन में? हीरोइन में कटरीना। कटरीना कैफ। जरूर हुनकर कोनो डायलॉग अहाँ के याद अइ? दोनों में से केकरो नहीं? नहीं, एक खाली गाना सुना दिया। अच्छा, गाना सुना दिया। ओना कार्यक्रम में कभी ताई फेर अपन मनपसंद के गीत I choose नहीं कर सकै छी, कहते हम सब जे फरमाइशी रहै छी संडे के लै छी न, त गीत जे बज कार्यक्रम में बजबे करते अपने किनका सबके याद करबे से डेडिकेट करबे? सबसे पहले अहाँ के धन्यवाद। हमरा सुनने वाला संपूर्ण साथी। ओके, अपने के धन्यवाद फोन करते के लेल। और जरूर साथी हम सब कॉल करके सब आगे बढ़ चाहे कार्यक्रम में। और एक बाद अहाँ सब जानकारी करा दी छी कार्यक्रम में अहाँ सब फेवरेट गीत अपन जे डिमांड के गीत से अहाँ सब संडे के सुनि सकै छी। अखन फेर से कोनो कॉलर छथि। जी हेलो हेलो, नमस्ते। नमस्कार। नमस्ते जी, कतऽ से की बाजि रहल छी? जी बजरंग चौक से। बजरंग चौक से? हेलो, हाँ त जी अपने के शुभ नाम कहि दियौ। जी शुभ नाम? जी राजीव। राजीव, हेलो राजीव जी, की छै हाल खबर अहाँ के? सब ठीक छै। सब ठीक छै। और की सब कर रहल छी त अखन? बसी बसाई चली है, कुछो नहीं हो रहल है। बसी बसाई चलै छै, गर्मी के मौसम कभी बरसात मौसम चलि आयल छै और जरूर सबके के बसी बसाई छै ने। राजीव जी? जी जी बिल्कुल। और अहाँ के फेवरेट एक्ट्रेस या एक्टर के छै त? फेवरेट एक्टर कभी त ओना कभी त केओ नहीं छै, मतलब फेवरेट में अपने मानल जाइ छै। अहाँ अपन फेवरेट अपने छी त जरूर। ओके, अहाँ अपन फेवरेट अपने छियै त कोनो कोनो अहाँ अपन एगो डायलॉग जे अहाँ से अहाँ अपने से बना सकी ओहन अहाँ बना के बोलि सकै छियै? जी जी कथी कहलियै? अहाँ कहलियै ने जे हम अपन फेवरेट खुद हम अपने छियै, तऽ अहाँके अगर डायलॉग बोले पड़े तऽ कोनो डायलॉग अहाँ केना के बोलबै? दिल में आता हूँ दिमाग में नहीं। हाँ हाँ, दिल में आता हूँ दिमाग में नहीं। अच्छा चल, बहुत नीक छल अहाँके। और कहू गीत बस किनका सबके प्रयास डेडिकेट करबै अपने? जी गीत प्ले होते किनका सबके डेडिकेट कर रहल छियै? किशन मित्र के दिलीप जी छै। हाँ हाँ, दिलीप जी के सबसे फर्स्ट में। जी जी। अजय जी के और कृष्णा जी के और हमरा चिने वाला संपूर्ण साथी के। ओके, बाय बाय। फोन करते के लिए बहुत बहुत thanks अपने के। और जरूर साथी हम सब एहि मित्र जी के अपन डायलॉग आज सुनाबे जाइ छै अपना संगी सबके, तऽ सुना सकै छी। अखन फेर से कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। जी हेलो। हेलो। हेलो नमस्ते। हेलो नमस्ते। जी टीवी के वॉल्यूम कम कर देबी अपने। हेलो। हाँ टीवी के वॉल्यूम प्लीज अपने कम कर दियो, एकदम से डिस्टर्ब हो रहा है। हाँ जी हाँ, कर देलियै। हाँ कर देलियै। तऽ कहू से कतऽ से की बाजि रहल छी? हमरा नाम छै सिमरन। सिमरन, ओके सिमरन जी, की छै हाल खबर? बढ़िया छै। बढ़िया छै। और की सब भऽ रहल छी तऽ सिमरन जी? नहीं किछो, अहीं के शो देख रहल छी। हाँ हमरे शो देख रहल छी। और अहाँके फेवरेट हीरो हीरोइन के छै तऽ? हमारे शाहरुख खान। पक्का शाहरुख खान होते, हमरा ई पहिने मालूम छलैया केला तऽ शाहरुख खान के एकटा फिल्म छै ने, वो कोन फिल्म के नाम छै सिमरन, अहाँके याद होइत ने? दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। हाँ डायलॉग सुना दियौ ने तऽ अहाँ अपन शाहरुख खान के। छोटी छोटी शहरों में बड़ी बड़ी बात होती रहती है। छोटी छोटी शहरों में बड़ी बड़ी बात होती रहती है सेनोरिटा। ओके नीक छला। कहू किनका सबके याद करबी बाजे वाला गीत में? जी जी जी, हमरा पास अभी संगीता छै बैठल सबसे पहिले ओकरा। जी जी, ओकरा बाद अहाँके धन्यवाद। ओकरा बाद हम पूरा शादी लगन के। ओके बाय। अपने के फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथे यहाँ सबके गीत संगीत दिस लऽ चलै छी और जरूर अहूँ सब किनकर फैन फ्लोर छी तऽ आइ कार्यक्रम में देखाबे के रहल अछि, तऽ अहाँ से देखाबऽ चाहै छी तऽ हमरा से कॉल करब, जे नंबर हमरा सबके वएह रहल जे स्क्रीन पर आबि रहल है। ओके ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और साथ ही कार्यक्रम में फैक्ट कॉल के हमसब लास्ट लास्ट दिस आबि गेल छी। अखन कोनो कॉलर से हमरा सबके फोन लाइन पर चली हुनका स्वागत करै छी। Hello. Hello. Hello, good afternoon. Good afternoon ma'am. Okay, कतऽ से बाजि रहल छी अपने? हनुमान नगर। हनुमान नगर से जी। अपने के शुभ नाम? अनुराग मंडल। अनुराग जी, की छै अनुराग जी हाल खबर अपने के? ठीक छै। और की सब भऽ रहल छै तखनी? अभी कुछ नहीं, अहाँ के प्रोग्राम देख रहल छी। हमर प्रोग्राम देख रहल छी, अहाँ सब के अपन प्रोग्राम देख रहल छी। ओके अनुराग जी। हाँ ओना कभी तऽ बेरहटिया भऽ गेलै? भऽ गेलै। भऽ गेलै। और आइ कार्यक्रम के टॉपिक कथी रहलै से जानकारी है ने अहाँके? हाँ। तऽ की रहल छै से अपने के फेवरेट कौन है से कहि दियौ। हमारा फेवरेट हमारा गर्लफ्रेंड। गर्लफ्रेंड? हाँ। ओके तऽ अहाँ अपन डायलॉग आइ सुनाबे के छै, जे फेवरेट छै हुनकरे डायलॉग सुनाबे के छै, तऽ हुनकर डायलॉग अहाँके मतलब हुनकर कुछ बेस्ट होतै ने जे अहाँके बहुते नीक लगे होइत, ओ कहि सकै छी डायलॉग के रूप में। ऐसे हमें हर रोज जानू कहते हैं। भऽ गेलै? हाँ। अच्छा हम सुनबे नहीं केलियै अहाँ कथी कहलियै से, जानू कहते हैं बस उतने सुनलियै। हमें तो बस वो हमें अपने जानू कहते हैं। अच्छा हमें तो बस वो जानू कहते हैं। हाँ। मतलब अहाँ के डायलॉग है कि हुनकर डायलॉग छी? नहीं वो हमरा कहै छै। ए वो अहाँ के कहैया? हाँ। अच्छा अनुराग जी। हाँ। और प्ले होती गीत किनका सब याद कर रहल छी? साउस पहने हम अपन जानू के। तो से अहाँ के धन्यवाद। और जते अपन टीवी देख रहल हो तकरा संपूर्ण साथी के। ओके ठीक छै, अपने फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद। और साथ ही हम सब कॉल कर सके छी, लेकिन कार्यक्रम के लास्ट कॉलर हम सब ले और लास्ट कॉलर शायद आबि चुकल अछि, चलिए उनका संग बातचीत करै छी। जी हेलो। जी हेलो। हेलो हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते जी, कतऽ से बाजि रहल छी अपने? घरे से। घरे से बाजि रहल छी? घर अहाँके घर कोन जगह में अइ? कुआरामपुर। कुआरामपुर से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम की भेलै? शिवा मंडल। शिवा मंडल जी, कार्यक्रम के टॉपिक बुझल है अहाँके? हाँ जी बुझल है। अच्छा, तऽ अहाँके फेवरेट एक्टर या एक्ट्रेस के अछि? हमर अक्षय कुमार। अक्षय कुमार। अक्षय कुमार के डायलॉग सुना दियौ न तऽ। ए क्यों थक रहे हो जी, इतने याद है। इतने याद है, क्यों ठग रहे हो। अच्छा, कहू किनका सबके डेडिकेट करबै जे आब लास्ट में बजतै गीत? जी लास्ट में गीत बजतै, किनका सबके डेडिकेट कर रहल छी? अपने साथी संगी सबके नाम ल लिअ फटाफट। अहाँके धन्यवाद। अपना साथी के, जते देखे वाला नहीं देखे वाला जते पूर्ण पूर्ण साथी हरु। ओके, फोन करते के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही कार्यक्रम से जाय के बेर सेहो भऽ चुकल अछि हमरा सबके। एकला तऽ कार्यक्रम के लास्ट लास्ट this हम सब चलि आयल छी और आइ जते भी साथी हमरा फोन के सपोर्ट के लिए हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम में फोन ट्राई के लिए फोन नहीं लागल हुनका सब गोटे के सेहो बहुत बहुत धन्यवाद। और जतेक दर्शक बिन कार्यक्रम इफेक्ट कॉल देख के साथ दै छी उनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और 1 घंटा रहे टेक्निकल ओर से सपोर्ट केनिहार मित्र दिलीप जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। और कार्यक्रम के लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ित हम पुष्पा कार्यक्रम से एहिठाम विदा चाहै छी। अहाँ सब देखैत रही अपन टेलीविजन। नमस्ते, नमस्कार, have a nice day, take care and bye bye.